विकास छै या विनाश हमरा नहि पता। हम अहाँके फिलहाल देखा रहल छी, हमर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एम्सके शिलान्यास केलखिन। एम्स भेटला 7-8 साल लमसम भऽ गेल छलैए, लेकिन खुशखबरियो कहल जाय आ दुर्भाग्य तऽ मिथिलाके क्षेत्रके छैहे जे 7-8 साल बाद एम्सके शिलान्यास भेलै। ओही जगह हम देखा रहल छी ई कोशी। आब अहाँके देखबै छी ओहि पार सेहो लोग ओहि पारसँ एहि पार आबै छथिन, जे रेगुलर हिनकर सबके इएह रास्ता छनि। कहियो भी ई नहर जे छै से पानिए रहै छै, कहियो खाली नहि होइ छै। लमसम एहिठमन जते भी एहि पारके जते भी लोक छथिन, जँ हुनका शहरसँ कनेक्ट होबऽके छनि या कही बेनीपुर, दरभंगा, मधुबनी या कतहु भी शहर जायके छनि, तऽ हुनका एहिठमनसँ नावके सवारी करऽ पड़तनि आओर नावपर हुनका जायके छनि। जँ ओ घर बना रहल छथि आओर बिल्डिंग मटेरियल हुनका लाबऽके छनि, तऽ नाव ओहि खेपसँ ट्रैक्टर ओहि नावपर लोड करतै ओहि कातसँ, आ फेर ओ नाव जे छै से ओकरा एहि एहि साइडमे उतारतै आ ओ फेर एहिठमनसँ ट्रैक्टर लोड करतै, ट्रॉली लोड करतै आ हुनका गन्तव्य स्थान तक छोड़तनि। आब अहाँ समझि सकै छी जे एगो घर बनबऽके लेल एगो आम जनमानसके कतेक परेशानी छै। ओकर पूँजी रहितो ओ सोचऽ पर मजबूर भऽ जाइत हेतै जे हम एगो कमराके घर बनाबी या नहि बनाबी, आ जब बनाबी तऽ केना हमर बनत। दुर्भाग्य एहि चीजके छै जे आखिर हम मिथिलाके जे भी रहनिहार छी, मिथिलाके वासी छी आ जे एहि चीजके फेस करै छी, ओहो एहि चीजके जे छै से सोचै नहि छियै, एहि बातके समझै नहि छियै, आओर राजनीति करऽवला हमरा चेनपर बैस कऽ चूड़ा कुटैत रहैए। जकर सबसँ बड़का अहाँके हम ई देखाबी, ई कोशी। कोशी मिथिलाके कहियो नीक नहि केलकैए। कोशी मिथिलाके श्रापके रूपमे सब दिन रहलैए आओर इएह कोशी छै। आओर एहिठमा अहाँ जे हम जे रहि रहल छी एहि कोशीसँ दूरमे, ओ सोचै छियै जे हमर दुर्भाग्य अइ, लेकिन हम कही तऽ कोशीके बेल्टमे रहनिहारके सबसँ बड़का दुर्भाग्य छनि जे हुनका जँ नैहर जाइके छनि, जँ सासुर जाइके छनि, जँ कोनो रिलेटिवमे जाइके छनि, तऽ हुनका लेल बहुत मायने रखै छै कि हुनकर जिन्दगी रस्तेमे तऽ नहि खतम भऽ जेतनि या गन्तव्य स्थान तक पहुँचबो करतनि।